पानि बिहाड़ि भेलै तखन कतऽ रहियै? हे, तऽ बारिश होए लगलै तऽ रस्तेमे रुकि गेल छलियै। आइयो अहाँ जे खाउ खाउ हरदम करै छी, से अखन तऽ अहाँ 3 घंटा पहिले खाए गेल रहियै। आइ तऽ 3 घंटा पहिले ने खेले छल, अभी भूख लागि गेलै। हँ। हँ, अहाँके एनाहिते आ भूखो भूख तऽ काहे के लागि नहि गेल। लगे है। बुझलहुँ, हमर जे सभटा कपड़ा लत्ता सभटा हमर भीज गेल, तऽ से तऽ भेल नहि जे घरमे तऽ अहाँ उठा छलियै दै तऽ छी। घरमे छलियै तऽ बारिश भेलै तऽ अहाँ नहि घरमे उतारलियै। जे हम छलियै तऽ अहाँ नहि छियै घरक? हमर आँखि तऽ लागि हम तऽ गेल। बाहरा छलियै, तब पानि होलै तऽ हम रुकि गेलियै, बहुत तेज एकाएक होय लगलै। हँ, कते दिन तक बैसा कऽ खुआएब, से कहू ने। कथी भऽ गेल, आँय? अहाँ नहि काम करै छियै, नहि धंधा करै छियै, दौड़ दौड़ कऽ आबै छियै कतहु सकै छियै, खाय लए दिअ, खाय लए दिअ। माने कि हमरा अहाँ खाली कामे के फेरामे किया पड़ल रहै छी? पीछे कामेके पड़ फेरामे अहाँ तऽ खाली पड़ल पीछे छी। पड़ल रहै छी। आइ कतेक दिन से माँ कहै छी, यौ कतहु काम ताम देखियौ, यौ कतहु काम धाम देखियौ। हँ, तऽ काम से करबै। नहि ऐसा होइए। नहि कि हम जिंदगी भर मानी बैठे के खबै। के खुआएत जिंदगी भरि? हमर घरवला अपने तऽ भूखल प्यासल जेना तेना रहैए, जिंदगी भरि के खुआएत? कथी, माने हम दोसर के कमाइ खाइ छी, आँय? अहाँके? बताउ ने। ककर कमाइ खाइ छियै? अपने कमाइ कऽ खाइ छियै? भैया, भैया बोलबे नहि करैत रहै। भैया अहाँ कते खाली दिन तक खाली खुआएत? बोलैत रहै छी। भैया कते दिन तक खुआएत, से कहू ने। हँ, तऽ हम ही माने कि बोझ बोझ छी ने, चलि जाब एक फेर बिहार ठीक रहल। एखन छी कनि, की कहै छै, आँखि लागि गेल छल। एकर जे आँखि सुखी, एतेक जोरसँ तोरा बारिश तारिश एलै, सभटा कपड़ा लत्ता सभटा भीज गेल। हँ, दिअरके कहै छी ने, ओ तऽ कतऽ जाइ छै, कतऽ आबै छै, तकर कोनो ठीक नहि रहै छै। बुझिए। ठीक छै, राखै, फेर बादमे करै छी। कहलहुँ कनि खाना दू ने, भूख लागि। एगो कहू, खाना तऽ अहाँके देब। हँ, आ एतेक जोर पानि बिहाड़ि एलै तखन हे कतऽ तऽ रहियै? पानि भेलै तऽ रस पानि बिहाड़ि भेलै तखन कतऽ रहियै? हे, तऽ बारिश होए लगलै तऽ रस्तेमे रुकि गेल छलियै। आइयो अहाँ जे खाउ खाउ हरदम करै छी, से अखन तऽ अहाँ 3 घंटा पहिले खाए गेल रहियै। आइ तऽ 3 घंटा पहिले ने खेले छल, अभी भूख लागि गेलै। हँ। हँ, अहाँके एनाहिते भूखो भूख तऽ काहे के लागि नहि गेल। लगे है। बुझलहुँ, हमर जे सभटा कपड़ा लत्ता सभटा हमर भीज गेल, तऽ से तऽ भेल नहि जे घरमे तऽ अहाँ उठा छलियै दै तऽ छी। घरमे छलियै तऽ बारिश भेलै तऽ अहाँ नहि घरमे जे उतारलियै। हम छलियै तऽ अहाँ नहि छियै घरक? हमर आँखि तऽ लागि हम तऽ गेल। बाहरा छलियै, तब पानि होलै तऽ हम रुकि गेलियै, बहुत तेज एकाएक होय लगलै। हँ, कते दिन तक बैसा कऽ खुआएब, से कहू ने। कथी भऽ गेल, आँय? अहाँ नहि काम करै छियै, नहि धंधा करै छियै, दौड़ दौड़ कऽ आबै छियै कतहु सकै छियै, खाय लए दिअ, खाय लए दिअ। माने कि हमरा अहाँ खाली कामे के फेरामे किया पड़ल रहै छी? पीछे कामेके पड़ फेरामे अहाँ तऽ खाली पड़ल पीछे छी। पड़ल रहै छी। आइ कतेक दिन से माँ कहै छी, यौ कतहु काम ताम देखियौ, यौ कतहु काम धाम देखियौ। हँ, तऽ काम से करबै। नहि ऐसा होइए। नहि कि हम जिंदगी भर मानी बैठे के खबै। के खुआएत जिंदगी भरि? हमर घरवला अपने तऽ भूखल प्यासल जेना तेना रहैए, जिंदगी भरि के खुआएत? कथी, माने हम दोसर के कमाइ खाइ छी, आँय? अहाँके? बताउ ने। ककर कमाइ खाइ छियै? अपने कमाइ कऽ खाइ छियै? भैया, भैया बोलबे नहि करैत रहै। भैया अहाँ कते खाली दिन तक खाली खुआएत? बोलैत रहै छी। भैया कते दिन तक खुआएत, से कहू ने। हँ, तऽ हम ही माने कि बोझ बोझ छी ने, चलि जाब एक फेर बिहार तिहार एलै हँ, जाउ कनि माल वला घर सब देखियौ पहिले। हँ, तऽ जाइ माल छी सबके वहाँ, घर तब कऽ हमरा दियौ, खानो नहि दै ठीक छै छै खाली ने? कामे पर खाना खाली नहि दै छै, खाना नहि छै एखन। हँ। कनि जाउ, कनि माल जाल के घर कऽ दियौ गऽ। हँ, तऽ ठीक है।